कतौ कुछो छै घरमे लॉकडाउनमे ई जे छै ने काम छूटि गेलै से कहै छी तते समस्या टेंशन छै। कथी लए टेंशन लै छियै अहाँ? टेंशनेसँ अहाँ गलल जाइ छियै से देखै छियै। कनि दियौ हाथमे सुरता दियौ, बुझलियै ने? भरि ने टेंशने टेंशनमे रहै छियै अहाँ। बहिन एतै दुआरि पर कहत ओकरा की देबै? आब की करबै तब? जएह जुड़तै सएह दए देबै। घरोमे तऽ नहिए छै कुछो। ई भगवान के लीला छियै, बुझलियै ने? कुछो ने कुछो करतै भगवान। खोखी होइए तते ने छाती दुखाइए। ये तऽ देखबो करते हमर वेशभूषा। जाइतो कि ना इएह साड़ी पिन्है छियै, ओकरे देला। आबितो कि इएह साड़ी पिन्है छियै। घरोमे रहै छियै तऽ इएह साड़ी खींच खाँच के पिन्ह लै छियै। हते दुख भगवान ककरो नहि देने हेतै से ता छै। माइयो जे रहै ने, माइयो छोड़ि कऽ चलि गेलै। दुखिए के दुख दै छै, सुखिए के सुख दै छै भगवान। नहि नहि कहै छै, दुख जकरा छै कनि तकरा सुख दए दै छै। अपना आरके ई पुरुष जाउ नामके तपस्यामे कोनो चुकल रहै। तऽ कथी भऽ गेलै? एहि जनममे किछु नीक करि कऽ जेबै ने तऽ अगिला जनममे किछु नीक जरूर करतै भगवान, बुझलियै ने? ये अथी नाश्ता दू कुछो खाय लए। हम नहि खायब। ए देखू, कहै छै सुनू, कहै छै हमर बात नहि खेबै ने तऽ इएह पूरा आओर बेमारी भए जेतै, बुझलियै? आओर बेमार पड़ि जेबै अहाँ। किया ओनंग बाजै छी? ओनंग नहि बाजू। हम नहि खायब। हँ ने, सुनू ने ये। आ रामलाल के दुआरि पर सब बहिन जेतै ओहिना ये। ये गंजी पिन्ह लिअ ने। गंजी नहि पिन्हबै, देह हाथ देबै ना उगारे। यौ लो लो, की कहता? साबुनो ने छौ जे एक रति गंजी के खींच देती। एकटा चूड़ी पिन्है के पैसे ने छै, साबुने के बात करै छियै अहाँ। कते दिनसँ केशमे तेल नहि लेने छी। पिन्ह लिअ, हम ताले अहाँके दै छी कुछो खाय लए। मेहनत के फल जे छै ने भगवान मीठा होइ छै से तोही कहै छौ, लेकिन मेहनतो करे वाला ठाम रहतै तब ने। सब काम धंधा बंद भए गेलै। तऽ भोरे गेलियै बाजार लेबर हटियामे, घुरि के एलियै, एकटा ने कोइ काम पर राखलकै। एक आदमी कहिया कहबो केलियै, ओ भैया चल टाट बान्हि देबऽ। लए गेलै, लए गेलै आधा दूर, दाममे नहि पटलै, चलि एलियै। लिअ यौ, पानि आनि दै छी अहाँ। चार नहि हँ। सटि गेलै चोर काल्हि एगो। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, मोहम्मद के दर पे चला जा सवाली, दुनिया तुझे कुछ नहीं देने सुनू वाले। कहै छी गीत गाबि के कोनो अथी नहि छै अपना के, बुझलियै? बढ़िया जगह खाओ, बढ़िया जगह रहो। खाइतो खिना टेंशन नहीं लू, ओते खा लू। कनिया, हम खाओ ना। हम खेलिए। इतनी खाओ ना, इतनी। नहीं, अहाँ के पेट नहीं भरत ओतना। नहीं भर जेते। अरे नहीं भरते तो दुख सुख काट कर रह पड़ते ना। नहीं, यहाँ खा लियो। इतनी खा लिया ना, हमरा संतोष भाई। आइ जंगल जेबै, बुझलियै? जरना अनबै मुल्क आ बाजारमे लए जा कऽ बेचबै। बहिन एतै, ओना से एकटा साड़ी, एकटा साजा, एकटा किनुआ ब्लाउज नेने एबै, 2 किलो चाउर लए लेबै। ये हमरा तऽ ई नहि फुराबै छै। देखते दैया इएह साड़ी पिन्हू, ओकरो मनमे दुख नहि हेतै यार? जै ओकर साड़ी, जै ओकर ब्लाउज, जै ओकर चूड़ी, सब चीज ओकरे ओकरे लगेला बैठल छी से था यौ। देना छै तऽ वएह देना छै ने। खाउ ने, खाउ ने, अहाँके भूख लगल यऽ, हम की की बजै छियै खाइतो पियैते। खा लू, खाउ। हम तरकारी नहि राखू ने। भैया, कुछो नहि छलै। गोर लागै छै, गोर लागै छै भैया। कर। नीक रह, नीक रह। दया, केना छै? एहिमे बैस। नहि, ठीके है। एहिमे बैठू ने, एहिमे बैठू। हेलो ने, पानि ले। ठीके ने भेलै भौजी, नहि कोनो बात, बैस रहबै। एहिमे बैठू। कथी खाइ छ? मुरही? हँ। केना छै भाभी? हाथ धो, मुँह धो, कनिए खा ले। नहि कोनो बात, हुनकर पुछले रहै है हमरा भेलै। कते सुन्दर लगै छै गो हमर बहिन। कते चिकन घर में बियाह कऽ देने छै ने भैया, बड़ खुश रहै छी हम। खुश रहिया, खुश रहिया, कतौ जइया। कौन छै भैया? कने हमरा याद करिया, खुश भैया। रहिया। की भेल? कथी भेलै भाभी? कतौ जइया। भैया। हम खुश कने छियै। हमरा याद करिया। हाँ भैया, एना कनबो तऽ होतै आँय? बैठना। बैसले रहै छी, एना नहि कानो ने भैया, केना कनी छ आँय? माल फाटैया। नहि लाने हे, हम बहुते बहुते बढ़िया घर में छै हमरा बियाह कऽ देने, बुझै छ? हमर ओते औकादो नहि छलैया। हम इहो बुझै छी, हमरा बियाह में जते दर्द अथी खर्चा जे भेल होतौ, सब कतऽ कतऽ से निकालने होबो तू, कतऽ कतऽ से आनने होबो। क्या था, कहै छै एक दिना नावे पर गाड़ी, एक दिना गाड़िए पर ना केन राजा रजोटा जकाँ रहिए, जिंदगी रहे। ओ भैया, नहि कहनो न भैया। नसीब। आइ दुख छै तऽ की भेलै, काल्हि तऽ दिन बदलतै ने भाभी। वएह ओकरा कहै छियै हम। अते आइ गरीब काल्हि दया होता है, कुछो हम बुझै छी, अते गरीब परिवार से निकली तब ओते घर, ओते बड़का घर में बियाह कर देला तू हमरा। हमरा लागल भरि दिना बढ़िया कपार में सोचला। हाथ लए कऽ झोंकैत रहै छै, अहीं के बारे में भरि ना बजैत रहै छै। अरे, रक्षाबंधन में एली दाय, हमरा दुईटा दाना नहि चाहे। गेलियै भोरे लेबर हटिया, कहै छै एक आदमी लैयो गेल आधा रास्तामे। कहलियै 600 टका, ओ कहै छलै 500 टका। घुरा देलकै, नहि रखलकै जनमे। एहने हुए भैया आदमी सब, बुझल हँ? अभी अपना सब अभी अथी नहीं छ ने, अभी स्थिति गारो गारो छ, कनिका अथी दिक्कत छ, तब सब हेपे हे। कहलियै बुझल? 500 टका हेतै तऽ एकटा दालि एहिमे बैठू ने दया। केनो नुआ केनो। भैया, नहीं कहना न। सुनू ने, ये कथी लए कानै छै? दया लग की सोचते उ? ओकरा कहू तऽ बैसल आउ, ऊपर में बैसू। या। एना करबे नहीं तो हम नहीं आए भाभी। नहि कानते भैया, हम कहै छियै। एना को कनल के है भैया? तऽ बैठ ना। उठू, आबू, उठू, उठू, हम बैसू। हे दया के गाड़ी में कानै छै, की सोचते? ये बात नहि बुझै छियै। असगरे में तऽ कानिते रहै छै, दया गाड़ी में कानबै तऽ की सोचते? हमर भैया के कते दुख छै कहि कऽ। टेंशन नहि ले, बुझली ने? भैया, नहीं कहना ना ओ। हमर जहिया जिंदगी ठीक हेतै ने, तहिया तोरा हम सोनाके लॉकेट बना देबो। नहीं चाही से सब हमरा भैया, तू सब खुश रह न बस। आइ दिन खराब है तऽ की भेलै, काल्हि खुमन तऽ ठीक भऽ जेतै ने। हे, हम राखी आनने छियै भैया। भैया। नहि कानू नहि, ये दया की सोचते? नहि कानू। भाभी, चुप कराउ ने यौ। की करबो हमरा के? तू के सब दिन आवत ने दुनू गोरे करे। कनि भैया। दुई फाका खा ले हमरा संग। खेबै, पहिले राखी बना लो, ओते दूर से अलियै राखी बान्है खा लए। ले दिए, कनिए खा लो, हमरो का कनिए खा लो। चलू, आंगने में बैठबै, चलू, हम अथी बिछा दै छी। चलू दिया, आंगने में बैठबै, आओ। चलो भैया। हे भगवान। सब ठीक भऽ जेतै भैया। अच्छा धरती, हम चलि जाइत रहबै धरती तरमे। बैठू। सब ठीक भऽ जेतै अथी भैया, कर भगवान के दया से। नहि सबके किस्मत पलटतै, एहन किस्मत पलटतै ने तोहर। गोर लागो ने, गोर किस्मत गोर नहि धोबै। कते गोड़ा के किस्मत पलटले, हमार कहिया किस्मत पलटल गो। नहीं कानून ये कथी ला अपने आप का छोड़ बन नहीं कानून। अहाँ बड़ दुख काटै छी हमरा संग, हम केना भागल छियै। किया एहन बात सोचै छै अहाँ जकाँ पत घरवला खातिर ने लोग की ने की करै छै, तर अते हमर खातिर करै छै कम करै छै। चुप दुख सुख कराउ हमर ने। जेना रहै छै ने। चुप कराउ ने भाभी एक भैया के। नहीं कानून ये रक्षाबंधन के दिन नहीं कानून। कैला करै छ तऽ कैला कानै छै एना? आँय, दुख सबके होइ भैया, हम बुझि सकै छी तोहर जते अथी नहि चलै हैसियत ताहिसँ जे बेसी कैला तू हमरा। बढ़िया घर में बहिन के अपन बुझि के अपन बेटी जकाँ बियाह कैला तू हमरा। हमरा नहीं कानून मालूम है ये है। हमरा आ मालूम कान है भाभी। बताइए आप कथी ला कानै छै दैया, की सोचै छै? हमरा मालूम है भाभी, हमर बियाह बेरी में पाइ नहीं रहे तो भैया कतऽ कतऽ से जोगाड़ कैने होते। बुझली हम दिया ले। सब बुझै छी। रखा बांधि दियौ पहिला भैया के, साड़ी भीजैया। बरियादी का मर्यादा रखना रहिए, तीन छाक खिएलिए कते हंसी खुशी दा, एक रति ने तकलीफ मानिया तू। हमरा कथी के तकलीफ होत भैया, अते बढ़िया नहीं घर में कानून सब कान तऽ कथी करबै से कहू तऽ। चुप तऽ पहिला राखी बांधि दियौ, राखी बांधि दियौ। नहीं बढ़िया लागे छै ने, हम अपन सुख चैन से होत हमरा अथी धऽ देने बड़का घर में अपने ओना हम नहि स्थिति सोचू में रहे। हमरो के भगवान एक ने एक दिन बढ़िया करते। राखी बांधि दियौ भैया के। भैया नहीं काने है। राखियो बान्है दिन अहाँ कानै छियै हैं? दुख लगतै दैया के नहि बुझै छियै। चुपू न, हमरे कसम यऽ। बहना बहना मेरी बहना जैसी न होगी किसी की रे बहना, सौभाग्यवती बाबा। भैया नहीं काने है, सुनो ना। चल कुछ दिन के बाद ही सबके जिंदगी ठीक होई ना। या भगवान, भगवान की सजा ने जिंदगी यही है तो क्या है जिंदगी। दैया आब के देखो घर कते में तऽ नहि टेंशन कुछो लेबो भैया, आब। तैसे सुखा गेल छ दे देखै छ। भगवान की कसूर की किसकी दिया सुनै छियै? सजा, नहि सुनै छियै? जिंदगी यही खाओ। है। ओ जे जो मिल भैया। करे पड़लै न, खा दे। एकटा गीत सुनने छियै ने यार, छोटा सा एक घर मिला, घर में मिला है प्यार, मुझको मिली सौगात में खुशियों का संसार। आब अते यौ अते जाउ देखै छियै सब गोर अपनो के। लो भाभी खा लिया। प्याज दियौ ने भैया के, प्याज बड़ पसन्द छै। तब कानबै से हेतै से कहू तऽ खा। हमरा लागी तो तोरा घर की मुरहिए बहुते अमूल्य है, ओहे के बासमती चाउर से भी अमूल्य है। बुझै छ भैया, जे प्यार रहे थे सब चीज रहे है। हँस नहि के कानू, देखै नहि कते कानू। हँसै छै। हम सब ना। करै छी, हँसबै तब ने हँसतै भैयो। कहै छै ने सोने चांदी से महंगा है प्यार यारो। हाँ ओना सुनू ने, कहै छी हम जाइ छी दैया लग कनि ओना से एक दूटा राम झुगनी ताम झुगनी तोड़ि कऽ तोड़ि तुड़ि कऽ देबै दैया खाइ लए, हेतै ने? हेतै। हाँ भौजी चलू। हेतै, आउ, हमहूँ चलू। चलू। अंगना में रहू अहाँ बढ़िया भैया जगह। कान के नहीं, खूब बहुत एंजॉय करब आइ। हाँ ठीक। खा लेबू। तोरा नीक लगतौ ने ना, तू एक रति तकलीफ नहीं मानिए। नहीं भैया कैला तकलीफ मानबो हम? सुनै छियै? हाँ। अपन खा लेम, छोड़म नहि। रख रख दियो ना दाई के घर का। हाँ, घर कर देम। ले जाओ। चप्पल पिन्ह। हमर जिंदगी में जते खुशी है से सो तोरे से छ। टेंशन नहीं ले। चलू। रामलाल जावा जिंदा से ने तावा पूरा देखतो। जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के number 1 channel Chandan Mishra YouTube channel. और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगैए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथे बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै नहि, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि कऽ लिख कऽ पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।